फूल गुलाब का लाखों में हजारों में। सब सब झाड़ू लगा दो। अच्छे से दे रहे ले हैं। झूनालाल, अच्छे से दे रहे हैं झाड़ू। ले झूनालाल, ठीक हाँ। छै? ठीक इतना है। लेट कैसे हो गया तुम्हें? अंगना बहालै छै। मैडम कल के अगना बहारे ले। हाँ, तुम बाहर अपना काम करो, अपना ठीक है। काम ठीक करो। है, कर रहे। मैडम, हाँ। हम चलि एलू, जल्दी चल कहू कोन विचार पलबाबै पढ़ाबै के या। इतना लेट कर क्यों आए हो? हाँ, ए, इतना लेट से? अरे कहाँ दुइये अच्छा, सुनो। मिनट तऽ लेट भेलै। अब पढ़ाई बाद में होते रहेगा, पहले काम करो। कोन सर काम में- कऽ दी? मेरे सर में ढील देख दो तो बहुत काट रहा है। आ फेर पढ़ाइ कखन करा देबै अरे, तऽ? पढ़ना बाद में, पढ़ना ना। मैडम भऽ गेलै काम क्या बाहर। बुझब। गोबर हमरा नहीं उठा- पढ़ा देगा। गोबर उठा लो, हमको बथानी थोड़ा पढ़ा दीजिए ना। गोबर उठा लो, बथानी को झाड़ू लगा दो, उसके बाद सानी लगा देना, ठीक है? ठीक है, ठीक। जाओ तुम ढील- मैडम, तुम अच्छे से ढील तक, मेरे सर में बहुत ढील काट रहा है। अरे ढील तऽ ताकिके देब अहाँके। हाँ। लेकिन पढ़ेबै अहाँ कखन? हमरा दादा कहैत रहै कन की हाँ। पढ़ै नहि छै तू, जे आइ आइ जाइ छै तऽ पढ़ि के अइया ओछे अनल। वैसे एक बात बताओ, हाँ। पढ़ के करोगे क्या? अरे पढ़ि के की करबै? नौकरी अहाँ चिल करबै, नौकरी नौकरी एतै हमरा। कौन सा नौकरी करोगे? दिल्ली के देख, अखन तऽ हम छियै दूसरे क्लास में, दूसरा क्लास छै, अखन बहुते पढ़ाइ बकिए छियै। हाँ। हाँ। तो तुम्हारे मन में तो होगा ना कि कोई नौकरी करेंगे, तो तो कौन सा करबै नौकरी ना। करोगे? पुलिस वाला नौकरी करबै, पुलिस वाला। जा, पुलिस वाला आ नौकरी चोल करोगे। सबके पकड़ि पकड़ि के जेल में थुचबै, बुझलियै कि नहि? तुम्हें ही पीटने ये ये लग- ये ये लुक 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 हाँ, हाँ, लुक। हाँ। मैडम हो गया काम। हो सब गया? काम मैडम यह करवा रहे हैं। का? ढील बिछवा रहे हैं। तो का करे, का करे? या पढ़ने के लिए तो पढ़ाइएगा कि ढील बिछे? तुम भी आए हो पढ़ने के लिए ना? हाँ, तो हम तुम तो झाड़ू आगे- लगा रहे हो कि नहीं? हमको तो हो गया गोबर काम। उठा रहे हो कि नहीं? उठाए ना गोबर? हाँ। एक काम करो, अब चूल्ही नीप कराओ, इधर से, चूल्ही नीप कराओ। बुझी। तुम ढील ताको। अरे हम तऽ मैडम ढील ले ताकिते कनी छी। लेट भऽ जेतै मैडम, कनी पढ़ाइयो दिअ ने किछु मैडम। जो तो हम ठीक जो बेसिक हम कहेंगे वो करोगे या तुम्हारा कहा हुआ हम करे? ए मैडम, ठीक है को हमें मैडम या तुम? ये नहीं, आप है मैडम। तो मेरी बात करोगे ना? ये हाँ। मैडम, तो जो करते वो करो। क्या कर रहे हो? ठीके कहया झूना लाल। क्या हमरा उसके सबके बाद- पढ़ा दिया ना, हमरा सबके जब दिन हमरा सबके गार्जियन कॉपी चेक कऽ लेत रहै, कोई की पढ़ लेलको देखा अरे, देखा। क्या हम उस- जब चला लै छै तें। क्या उसकी बातों में जा रहे हो तुम? मेरे पे ध्यान दो ना, ढील ताकने पे ध्यान दो। मैडम के सर में इतना ढील भरा हुआ है, तुम पढ़ने पर ध्यान लगा रहे हो। तऽ पढ़बै नहि तऽ आँय? पर पढ़ाई के लिए अभी पूरा जिंदगी बाकी है है कि नहीं? पहले ढील ताको। मैडम तहन तऽ सौंसे शरीरो कहिएगा तऽ सौंसे ढील हेर देगा मैडम। शरीर में ढील होता है रे चुटा? शरीर में ढील होता है? ढील होता है शरीर में? हाँ, ढील होता है? चल, कथी लए बाजै छै, कथी लए बाजै छै? मारि बेच छै ने, देखै छी चुपचाप लता छियै ने, जे काम कऽ कऽ दिन लो। काम खो देलियै। तुम ढील ताको। ढील एक गिलास पानी लेके आओ। दू। पानी लेकर आओ। केकरा कहलियै? उसको कहा है, तुमको कहे ढील ताकने के लिए। लाउ ने कंघी तऽ। वो चुट्टा बकवास करते जा रहा है, देखो तो उसको दिमाग उमाग है कि नहीं? लग रहा है बुद्धि बेच कर आया है। ए ओ बुद्धि कते छै ओकरा? एते छै ओकरा बुद्धिए नहि तऽ बेचते कतऽ छै? तो वही समझो, तो पढ़ेगा कैसे? वो मेरा ही दिमाग खाएगा। ये मैडम, की ये? ये कंघी लाउ ने, हम छीतो दै छी। घर में लेकर आओ। कहाँ है? पहले तुम अच्छे से ढील क्यों नहीं ताक रहे हो? क्यों नहीं ताक रहे हो? क्यों मुझे परेशान कर रहे हो? ला ने मन बान्हि नहीं- दै छी, मन बान्हि दै नहीं छी। लग रहा है ढील ताकने में। मन तऽ लागे ला गुइ दू। तुमसे हो पाएगा जुट्टी भरना? ये छिकबै कहिया तऽ? ओ क्यों सीखोगे? किसको बांधोगे सीख कर? अरे किछु ककरा बान्हबै छै पता है? ककरा? बलका एबै, हम बियाह करबै आ बियाह के बाद हाँ। कनिया जी एतै तऽ ओकरा हमरा बान्है पड़तै कि नहि आँय? ओ अपनी बीवी को बांधोगे? या लीजिए मैडम। ओ दूर हटाओ, गिर जाएगा पानी, पानी गिर जाएगा। क्या? हटा। गल जाइएगा, गिर जाएगा तो। अरे हटाते हो कि नहीं? पीने के लिए मंगाए है ना। अरे कान पानी सुखा रहा है तो पी लीजिए ना। हम पानी काहे मंगाए काहे नहीं, वो मुझे तुम समझाओगे कि हमें ओ। पता है? तो हम आने के लिए गए तो हम नहीं पूछेंगे क्या मांगते हैं? तो तुम्हें क्या पता कि हम पीने के लिए ही मंगाए हैं? कोई और भी काम हो सकता है ना। देखो, मेरा दिमाग खराब मत करो, नहीं तो इसी पानी से नहला देंगे। हट चट्टा कहीं के, दिमाग उमाग है? ये मैडम, मैडम। ये चुनाल, चलो ये पानी पियो। हम इसका हाथ का पानी पीने का मन नहीं कर रहा, पियो। क्या क्या हो गया मैडम? क्या हो गया हाथ में? हाथ उथ पता नहीं धोता होगा कि नहीं। ऐसे छू लेंगे तो क्या हो गया, छुआ गए क्या? पकड़ो पकड़ो इसको। मैडम के गाल छू लेलके। तुम मुझे छोड़ गए, हाँ? मुझे छोड़ गए, मारे टांग हाथ तोड़ के हाथ में दे देंगे, समझ में आता है? चली बनी चला खच्चल है, उ चला खच्चल। तुम क्यों दांत दिखा रहे हो? तुम क्यों दांत दिखा रहे हो? दांत क्यों दिखा रहे हो? नहीं, नहीं। हंसी आ रही है? नहीं मैडम, नहीं नहीं। जितना कहते हैं उतना करो, नहीं तो पढ़ाएंगे भी नहीं, भगा देंगे कान पकड़ के यहाँ से। राम नहीं, राम नहीं। हाँ? वन करिए। बंद करिए। छू लिए क्या के बिगाड़ सकते हैं? मैडम ये छू लिए तो क्या बिगाड़ और सकते क्या? हैं? तुम्हारा ये मैडम। दांत तोड़ के हाथ में दे हमरो सकते हैं, हाथ आता में है दे सकते हैं। मारने, ज्यादा इज्जत करते मैडम जाते थे, ये मत बोलिए। तुम मुझे और मारोगे? क्या, जूता खोल के मार सकते हैं। जूता खोल के मैडम को मारोगे? और क्या मार सकते तुमको हैं? कौन पकड़ कौन पकड़ के निकाल के भगा देंगे। अच्छा ना, मारो इसको, इसको मारो, मुझे ए, मारो। हमरा हमको मारो। दोष है। ई चला हमरा दांत काट देले या तेने हमरा ये हमर मारले। दोस्त है तो मारेगा चुप बिगाड़ती। तुम्हारी हैं? मैडम को मार आगा रहा बढ़ है। तू। ए, हम ना, हम तोला नहीं मारबू। रे, आगा बढ़ भी ना। तुम्हारे जैसे बदमाश बच्चा को हम नहीं हाँ? पढ़ाएंगे। ओए, तुम जैसे बदमाश बच्चा को हम नहीं पढ़ाएंगे। निकलो यहाँ से, निकलो यहाँ से। हाँ, अब बदमाश दोबारा है, घूम हम के नहीं मत है। आना मेरे ट्यूशन पे, घूम के मत आना कभी। निकलो, निकलो क्या, ना। नाम काट अबे दिए? जाओ, जाओ। आता है मुझसे मुंह लगाने के लिए, मुझसे मुंह लगाने के ये लिए। मैडम ये। चुना लाल, देखा तुमने अब कैसे हम किया? अचगोले छी, हमरा पला दिया ना, धाय धाय। जल्दी जल्दी एक हमरा काम पला करो। दिया। एक काम करो की इधर आओ। इंग्लिश में ए बी सी डी I में दो दिया ना। अबे, सिखबै। सुनो इधर आना। की भेल? जो कह दे वो करते नहीं हो। मेरा पैर दबा दो, बहुत दर्द हो रहा है। तो हम प्याल दबाबै लए आबै छियै तऽ। अरे दबाओ ना। ठीक है। आ, ओ, अरे मैडम, हाँ। सब दिन अहाँ कामे हमरा लेबै, कहबै हमरा प्याले दाबि देले, आब देखो, केचे बान्हि देले, मेरा दिले तो ताकि देले, तऽ हम पहलबै कहिया? मेरा तो कोई है नहीं, है तो बस तुम ही लोग। तो तुम लोग नहीं करोगे मेरी मदद तो कौन करेगा? बताओ तो कौन करेगा? जाइ छियै के पोता के देखे ले, पढ़ाई लिखाई ठीक से करै है कि नहि करै है। अरे बाप, नीक लगैया? रे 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 शर्मा, ई तू की कर रहल है? दादा, ई तू की कर रहल है? आय ट्यूशन में आके तू इएह काज करै छी रे, जे मैडम के गोर दबाबै छी? आय बाप रे, कहली एगो पोता है पढ़ा लिखा के हम जे ऑफिसर बनेबै, आ से देखियौ आय ई कोन पढ़ाई कर रहल हनी रे, कोन पढ़ाई करै छी रे? हे, कोन पढ़ाई तू करै छी? दादा, कोनो आइए हम ई काम केलियै, सब दिन हमरा जे मैडम ने देखल बाबे काम। यानी सब दिन तू एक काज करै छी? ओ दिल तकाबै है, केच बनबाबै है, ए मैडम, आ पेल जतबाबै है, कुतियो तक कता क्या नहीं बात हमरा है? के। ये हम क्या सुन रहे हैं? क्या? ये हम क्या सुन रहे हैं? हमरा पोता से आप भीड़ हरवाते हैं। तो क्या हो गया? कौन सा पहाड़ टूट गया? देखिए हे, ई बात ठीक नहीं है। का बुझली है? कि ना बुझली? का है? का है? हाँ। हम अपना पोता के पढ़ावे ला था भेजे छी कि घर के काम करावे ला कि ढीले रहिए ढीले ला। चलो तुम एक बात बताओ, 100 रुपया में अब कौन ट्यूशन पढ़ाता है? आई 100 रुपया में तो कोई नहीं ट्यूशन पढ़ावे है। तो मुझे कितना देते हैं महीने के? कतऽ 300, कतऽ 400, 500 रुपया महीना दिए पड़े है, लेकिन हम तो 100 रुपया यहाँ के दै छी। 100 ही देते हो ना? हाँ। तो 100 में कैसा पढ़ाई होगा? हाँ? रे तो यहाँ के कहे के चाही ना। धनिया पढ़ाएंगे तो मिर्ची छूट जाएगा, मिर्ची देंगे तो धनिया छूट जाएगा, हल्दी छूट जाएगा, तो इसमें हम कुछ नहीं कर सकते हैं। जब तक तोले गलती है दादा। हम ये गलती है? जब तक तोले गलती। तोरा नहीं पढ़ावे तो तू नहीं विरोध कर किया कली रे, तू क्या नहीं विरोध कली? हम पूजा ना सब दिन हम कह जे मैडम हमला पढ़ा दिया, पढ़ा दिया। हाँ। आ जब दिन हमला कहे कन की थैल मका जाओ गोबल उठा दो, आ तकल बाद के जा, आ त कोई कुत्ती काट देला। तो कौन बाप देता रे। है? अंगना बाप। गोल बहा ले ले, सब दिन ने ते काम करा दे। रे सरबा रे, जिंदगी खराब हो जाता, जिंदगी जिंदगी खराब हो देखिए जाता। यहाँ पे इतना शोर मत कीजिए, मुझे जैसे होता है वैसे पढ़ाती हूँ, और अगर पढ़ाने का आपका मन नहीं तो मैं कुछ कहूंगी है, भी नहीं, चुप रहो, क्योंकि 100 चुप रहो, रुपये में कौन चुप पढ़ाता रहो। है? कौन पढ़ाता है 100 रुपये में? आय, नहीं देखे आय, पढ़ाते केना हुए। विश्वास करते यहाँ सब पर बे? क्या करते यहाँ सब पर विश्वास? ई जे मास्टरनिया भ के एहन काज कर रहलियै हन, बच्चा के भविष्य खराब कर रहलियै हन, ढील हेराबै छियै, घर के काम काज कराबै छियै, गोबर उठाबै छियै, कुट्टी कटवा रहलियै हन, ई कोन बात? हाँ आय। हाँ, कटवाती हूँ कुट्टी। उठवाती हूँ गोबर, टकवाती हूँ ढील, तो क्या आप कौन सा बच्चे के भविष्य के बारे में सोच रहे हैं? अगर सोचते तो 100 रुपया का ट्यूशन नहीं धराते। रे, तो यहाँ के कहे के चाही ने जे पैसा बढ़ा के दीजिए। हम बच्चा के कोना पढ़ा रहलियै हन? कथी ले पढ़ा रहलियै हन? जेकर भविष्य जे है तेज होतै, नीक संस्कार होतै, पढ़तै लिखतै तऽ जे कुछो दिन जो नौकरी चकरी लागि जेतै, आँय? नौकरी चौकरी के पीछे पड़े, पढ़ाई पे ध्यान नहीं दे रहा, नौकरी के पीछे पड़े हुए अभी से। सही से पैसा देंगे आप 300 रुपया महीना तो पढ़ाओगे, वरना नहीं। हम अहाँ लग आब नहि पढ़ायब, बुझलियै? हम अहाँके चरित्र के बारे में बुझि गेलियै। ए, चल, हाँ हाँ, तो मुझे भी ऐसे बच्चा चाहिए भी कॉपी नहीं। ले जा। कॉपी ले, कॉपी ले। या ऐसे चला। बच्चा को तो कोई पढ़ाएगा भी नहीं, इतना बदमाश भी अरे है। यो है सब जे यहाँ सन सन लोग सब जे है, मास्टर सबके जे नाव बदनाम करे में लागल है। जा बुझलियै रे, कि नहि बुझलियै? हैं? अपना बुझौ तऽ दोष देता ही नहीं, मास्टर नहीं को दोष देने हम लगे। पोता के धरी पढ़ाई लिखाई खातिर आ ई पहले ओकरा से अपनी घर के गलती- काम करबे, घर के काम। अपनी गलती देखो और अपने बच्चे की। इतना बदमाश है ये। तऽ झक मारू ना, झक मारू। काहे ए, झक चल, मारेंगे? चला। पढ़े लिखे हैं। चल, चल। चला। बा कहीं के मारबो, खचाड़ देबो सीधे। तो में हमला की कोई तू जा ना कहला तू हैं जब एहन काज कराबै है का? बाप रे बाप, सबटा भविष्य के चौपट भऽ जेतै। देखलियै सब्सक्राइबर बाबू, देखलियै केहन केहन आइ काल्हि जे है ट्यूशन के मास्टर सब होइ है? गार्जियन बुझै कि बच्चा हमर पढ़ै लिखै ला गेल हन, लेकिन बच्चा जा की करे होता पर मास्टर के घर के काम काज। ओहनो ओहनो टीचर सब होइ है जे धिया पुता के भविष्य के बिगाड़े में लागल रहै है। ऐं, एहन काज करबाक चाही? ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे काज ओ मैडम केलखुन हन, तेहन काज भूलो के नहि करबै। जे बच्चाके पढ़बै छै, लिखबै छियै अपना ट्यूशनमे आ कोचिंगमे, तऽ ओकरा नीक संस्कार दियौ, शिक्षित बनैयौ, ताकि ओकर दिमाग आगे तक जाय।